हेलो नमस्ते साथी सब, स्वागत है अहाँ के यूट्यूब चैनल में जई के नाम रहल टेक्नोलॉजी ज्ञान इन मैथिली। साथी सब एहि चैनल में मैथिली भाषा में फ्री में टेक्नोलॉजी रिलेटेड और इंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट रिलेटेड वीडियो सब हम अपलोड करैत रहै छी। सो साथी सब अगर एहि विषय वस्तु में अहाँ सब इंटरेस्टेड छी तो एहि चैनल के सबसे पहिने सब्सक्राइब कर लिअ, कियाकि ई मैथिली के पहिल टेक चैनल छै। शुरू करी आइ के टॉपिक रहल how to earn money from YouTube. YouTube से केना पैसा कमाए छै या how to earn something from YouTube. पैसे नहीं छै, नेम फेम बहुत चीज छै। साथी सब सिंपली एगो बात कह चाहे छै, अगर अहाँ में खूबी एक्स फैक्टर जेकर हर आदमी में खूबी होइ छै तो अहाँ यूट्यूब में अपन कंटेंट क्रिएट कऽ कऽ अपन वीडियो के मार्फत अहाँ पब्लिक के समक्ष प्रेजेंट कऽ कऽ अहाँ फेमस नेम फेम लऽ सकै छी और किछु हद तक अहाँ सब पैसो कमा सकै छी। आब केना यूट्यूब से पैसा कमेबै, की की चाही ओहिके लेल? तो सिंपली अहाँ के यूट्यूब से पैसा कमाए के लिए सबसे पहिने अहाँ के एगो मन बनाबऽ पड़त। वास्तव में हमरा पहिने डिसाइड करऽ पड़त कि वास्तव में कोन टॉपिक में हमर खूबी है, जेना IT sector में या कुकिंग सेक्टर में या म्यूजिक सेक्टर में, कॉमेडी सेक्टर में या कोनो भी एक्स वाई जेड जे सेक्टर अहाँ के विशेष है ओहि सेक्टर के पहिने चूज कऽ लिअ। आब ओहि सेक्टर के चूज केला के बाद की करबै अहाँ, तो अहाँ के सबसे पहिने की करऽ पड़त, अहाँ के सामान जुटाबऽ पड़त। आ सामान के लिए सिंपली छै, अगर अहाँ सिंपल एगो कैमरा अहाँ कीन लिअ, अगर कैमरा नहीं है तो मोबाइल अइ ने, मोबाइल से अहाँ अच्छा खासा वीडियो बना सकै छी। और ओहिके बाद अहाँके छोट छिन एडिटिंग के नॉलेज होबाक चाही। कंप्यूटर है तो ओहिमे एडिटिंग के नॉलेज सीख लिअ। अगर अहाँके पास कंप्यूटर नहीं है तो बहुत किसिम के एप्लीकेशन सब अबै छै अखन, जाहिसँ अहाँ वीडियो एडिटिंग सीख सकै छी और ओहिसँ अच्छा खासा वीडियो एडिटिंग कऽ कऽ यूट्यूब पर राखि सकै छी। अते चीज भेला के बाद आब अहाँके की करऽ पड़त, अहाँके एकटा गूगल के अकाउंट चाही जेकरा कहै छै जीमेल अकाउंट। सिंपल यूट्यूब के चैनल खोलनाइ में पैसा नहीं लगै छै, कोई भी आदमी फ्री में चैनल खोल सके। सो अहाँके एगो जीमेल अकाउंट चाही। जीमेल अकाउंट खोलला के बाद बनेला के बाद की करू, सिंपल से बहुत ईजी से जीमेल अकाउंट बननाइ। सो अहाँ नहीं अबैया तो यूट्यूब में सर्च कऽ लिअ, आजकल जीमेल अकाउंट सिंपल से सब गोटा क्रिएट कऽ लै छै। जीमेल अकाउंट भेला के बाद अहाँ यूट्यूब में जाकऽ लॉग इन करब और लॉगिन केला के बाद क्रिएट अ चैनल नाम के ऑप्शन एगो अबै छै, ओहिमे जाकर अहाँ चैनल केना क्रिएट करै छै, सिंपली एगो चैनल क्रिएट कऽ लिअ। आब ओहिमे बैनर सैनर ई सब धीरे धीरे थपैत रहब। ओहिके बाद रहि गेलै कंटेंट। ओहिमे कंटेंट अहाँ केना बनेबै, तो सिंपल अहाँके जाहि के विषय वस्तु के चीज अहाँ इंटरेस्टेड छी ओहिमे अहाँ की करू, वीडियो बनाउ, कंटेंट बनाउ और कंटेंट के एडिट करू। अगर कंप्यूटर है तो कंप्यूटर से करू या नहीं है कंप्यूटर तो मोबाइले से शूट कऽ कऽ मोबाइल में वीडियो एडिटिंग करू। ओहिके बाद की करू, यूट्यूब में अहाँ राखू। आब देखियौ, आब यूट्यूब में तो डालि देली वीडियो। आ यूट्यूब में डालला के बाद की तो यूट्यूब में अब शेयर के ऑप्शन अबै छै, ओहिमे की करू, विभिन्न किसिम के सोशल मीडिया प्लेटफॉर्म में अहाँ अपन कंटेंट के शेयर करू, जेना ट्विटर भऽ गेलै, लिंक्डइन भऽ गेलै, अहाँके फेसबुक भऽ गेलै, टम्बलर भऽ गेलै, बहुत किसिम के सोशल मीडिया साइट सब छै, ओहिमे अहाँ शेयर करू। पब्लिक अगर ओहि विषय वस्तु में जे व्यूअर अहाँके इंटरेस्टेड हेतै ओहि चैनल के जरूर वॉच करतै। अगर ओकरा ओ नीक लगलै तऽ सब्सक्राइबो कऽ देत और अहाँके व्यूज बढ़त। सिंपली अहाँ के चैनल के मोनिटाइजेशन प्रक्रिया में गुजरऽ के लेल सिंपल 4000 घंटा अखन जनरल रूल छै, 4000 घंटा वॉच टाइम और 1000 सब्सक्राइबर चाही। ओहिके बाद अहाँ के चैनल एलिजिबल भऽ जेतै मोनिटाइजेशन के लेल। और अते भेला के बाद जब अहाँ के कंटेंट डाले तऽ हार नहीं मानऽ के छै, कते आदमी 20 गो 25 गो वीडियो बनेलक, नहीं व्यू आयल, नहीं सब्सक्राइब बढ़ल तऽ हार मानि जाइ छै, ओ आदमी सब फेल्योर भऽ जाइ छै। सो अहाँ के कंटिन्यूटी अहाँ के कंटेंट पर देबऽ के, कैलाकि अहाँ के सक्सेस होबऽ के। अहाँ की करू, पैसा के बारे में सोचबे नहीं करू शुरू में कि हम पैसा कमेबै। शुरू में अहाँ पैशन के फॉलो करू, हमरा ई वीडियो बनाबे के शौक है, हम बहुत नीक कंटेंट दोसर से नीक कंटेंट क्रिएट कऽ सकै छी। अगर कोनको दिक्कत होय तो यूट्यूब चैनल में विभिन्न किसिम के साइट सब छै, ओहिमे यूट्यूब में सर्च कऽ के देख सकै छी कि केना वीडियो करै छै, केना कंटेंट बनाबै छै, ओहिसँ अहाँ सीख कऽ कंटेंट बना सकै छी। आब सब किछु बनेलियै, कनिक दिन के बाद अहाँके साल के बाद या 6 महीना जते अहाँके दम दिन लगैया अहाँके, ओहिके बाद अहाँके मानो 1000 सब्सक्राइबर पूरा भऽ गेल और 4000 घंटा वॉच टाइम पूरा भऽ गेल। ओहिके बाद की हैत कि अहाँके चैनल मोनिटाइजेशन के लेल एलिजिबल भऽ जायत। आब अहाँके चैनल एलिजिबल भेला के बाद अहाँ की करबै, ओहिके अहाँके की करबै, ओहिके मोनिटाइजेशन में अहाँके की करऽ पड़त, एगो गूगल एडसेंस नाम के अकाउंट क्रिएट करऽ पड़त। और गूगल एडसेंस प्लस यूट्यूब एहि दुनू के कॉम्बिनेशन से मात्र अहाँके यूट्यूब पैसा देत। आब ओहिके करबै केना, सिंपल अगर गूगल एडसेंस के बारे में 2 लाइन कह दीजिए। गूगल एडसेंस की छै तऽ अहाँके ऑनलाइन एडवर्टीजमेंट शेयरिंग प्लेटफॉर्म छै। अहाँ अगर यूट्यूब जेना यूट्यूब में अहाँ वीडियो बनेली, कंटेंट बनेली, तो गूगल एडसेंस की करतै, ओ कंटेंट के वो एडवर्टीजमेंट के यूट्यूब में डालतै। और वो यूट्यूब में अहाँके जेना सपोज एगो एग्जाम्पल कहै छी, अहाँके कुकिंग के चैनल है तऽ अहाँ बना रहल छी जेना फ्राई केना बनबै छै, माछ केना बनबै छै, तऽ ओहिके बना रहल छै, लोक सब देख रहल है। ओहिमे की करतै, कखनो काल यूट्यूब में प्रचार रहै छै जरूर, हाँ ओ के प्रचार डालै छै गूगल एडसेंस। और उ प्रचार अहाँ के कंटेंट पर देखेतै त अहाँ की करबै, अहाँ के ओहि के बाबत यूट्यूब रिवेन्यू देत। अब अहाँ सोचबै कि प्रचार यूट्यूब के लिए देते आ यूट्यूब के कतऽ से अबै छै पैसा, त अहाँ देखियौ विभिन्न किसिम के बहुते संघ संस्था कंपनी सब छै, उ सब अपन चैनल के प्रमोट करऽ के लिए अपन कंपनी के, जेना कोनो मोटरसाइकिल के फैक्ट्री छै ओकरा मोटरसाइकिल के प्रचार करवाबऽ के छै, की करतै तो गूगल के सहारा लेतै, गूगल में एडवर्टीजमेंट या यूट्यूब के कॉन्टैक्ट केलकै, तो सपोज यूट्यूब के कॉन्टैक्ट कऽ कऽ की करतै तो यूट्यूब के पैसा देतै, यूट्यूब की करतै तो विभिन्न चैनल में डालतै, अहूँ के चैनल में डाल आरो जेकर चैनल से मोनिटाइजेशन भेल छै ओकरो में वीडियो ओहिके बाँटि देतै। जखने देते तो यूट्यूब जेना 1 लाख रुपया लेलकै, 1 लाख रुपया लेलकै तो 1 लाख के अहाँके एडवर्टीजमेंट देखा देलक मानू, तो की करतै यूट्यूब वही के 45% रिवेन्यू यूट्यूब अपने आप के राखि लेतै आ बाकी पैसा अहाँके कंटेंट अहाँके वीडियो के मार्फत अहाँके गूगल एडसेंस में डालि देत। अगर अहाँ ओते पैसा कमेली त जेना 1 लाख के मानू, 1 लाख के हम बात करऽ चाहै छी, अगर 1 लाख के मानू तो 1 लाख के अहाँके 45,000 यूट्यूब रखतै और बाकी पैसा अहाँके दत, जनरल अखन लमसम हम कहलियै ई रेट चलि रहल छै। सो गूगल एडसेंस अहाँ क्रिएट कर लिए, यूट्यूब चैनल बना लीजिए। अब की हेतै, यूट्यूब चैनल बनेला के बाद अहाँके जब 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा वॉच टाइम पूरा भऽ जेतै तऽ अहाँ की करबै, पहिने गूगल एडसेंस अकाउंट अहाँ बना लेबै और की करबै तऽ ओहिमे अहाँके मोनिटाइजेशन वाला टैब में जाकर ओहिके प्रक्रिया छै, हम अहाँके सब वीडियो बना के देखा देब। पहिने अहाँ वीडियो डालू, पहिने कंटेंट बना, मोनिटाइजेशन के प्लेटफॉर्म अबैत अबैत अहाँके 2 महीना 3 महीना 4 महीना 6 महीना लागि सकै, ताबत ई 100 वीडियो हम बना देब। सो अहाँ जखने बनेबै ओहिके बाद अहाँके कनेक्ट करऽ पड़त गूगल एडसेंस से, जखने गूगल एडसेंस से कनेक्ट करबै तऽ अहाँके कंटेंट यानी अहाँके वीडियो सब की करत गूगल एडसेंस कंपनी की करत प्रचार देखाबऽ लागत। देखैते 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 मिनिमम अहाँके शुरूमे $10 जे पहुँच जायत तऽ की करत अहाँके पिन वेरीफाई करत। वास्तवमे ओ जेन्युइन आदमी अहाँ छियै, ओ कंटेंट अहीँके, ओ केना वेरीफाई करतै, की करत अहाँ अपन परमानेंट एड्रेस देबै। जखने अहाँ परमानेंट एड्रेस देबै की करत $10 पुगलाके बाद जे एड्रेस जेन्युइन होबाक चाही, पोस्टल कोड सब अहाँके सब किछु अहाँके वार्ड नंबर पोस्टल कोड जते भी ऑथेंटिक एड्रेस है से अहाँ देबै तो गूगल की करत पिन वेरीफाई के लेल एगो लेटर टाइप के खाम भेजत, ओहिमे अहाँके पिन नंबर रहत, ओ अहाँके 6 डिजिट जनरल रहै छै पिन नंबर, ओ पिन नंबर अहाँके फिजिकल एड्रेस पर आयत। ओ पिन नंबर एलाके बाद अहाँ की करबै तऽ अहाँके ओहिमे अहाँके सेटिंग में जाकर गूगल एडसेंस में ओ पिन डालबै, ओ पिन डालके बाद अहाँके चैनल भऽ जायत वेरीफाई। आ पैसा कखन आयत तो गूगल की छै केने, यूट्यूब की छै केने कि अहाँके प्रथम पे आउट निकालऽ के लेल $100 के थ्रेश होल्ड रखने छै, मतलब $100 के थ्रेश होल्ड रखने छै। पहिलका पे आउट निकालऽ के लेल अहाँके पहिने $100 अहाँके अकाउंट में पूरा करऽ पड़त, ओहिके बाद मात्रे पेमेंट हेतै। आ पेमेंट केना हेतै तो सिंपल जब अहाँके पिन वेरीफाई भऽ जायत अहाँके यूट्यूब चैनल के परमानेंट एड्रेस फिजिकल एड्रेस पर की करत ओहिके बाद अहाँके की हैत तऽ अहाँके बैंक अकाउंट अहाँके लिंक करऽ पड़त गूगल में। अहाँके जे गूगल एडसेंस छै ओहिमे अहाँ बैंक अकाउंट लिंक करबै, पूरा बैंक अकाउंट लिंक करला के बाद की हैत तऽ अहाँके जे $100 के थ्रेशोल्ड पूरा भऽ जायत तऽ अहाँके ओहि अकाउंट में अपने आप पैसा ट्रांसफर कऽ देत। जखने पैसा ट्रांसफर एक बेर थ्रेशोल्ड पूरा भऽ गेल ओकर अहाँ $20 आयल तऽ महीना के अंतिम अहाँके ओ पैसा दऽ देत। सो यूट्यूब से एहि तरीका से पैसा कमाइ छै। सो शुरू में की कहलियै अहाँके ओ खूबी होबाक चाही, अगर अहाँके एक्स्ट्रा एक्टिविटीज करऽ के क्षमता है, अगर अहाँके बुझाय कि हम पब्लिक के समक्ष कोनो भी चीज एक्सप्लोर कऽ सकै छी, कोनो भी टॉपिक रहे कुछ भी रहे एक्स वाई जेड कथू भी अहाँ नॉलेज के दऽ सकै छी तऽ अहाँ यूट्यूब चैनल खोलू, वीडियो बनाउ, अपन कंटेंट क्रिएट करू, पब्लिक के सिखाउ, शेयर करू। और शेयर करला के बाद अगर अहाँके जे थ्रेशोल्ड से जे एलिजिबिलिटी छै मोनिटाइजेशन के ओ पूरा भेला के बाद अहाँके चैनल मोनिटाइज भऽ जायत और अच्छा खासा अहाँ पार्ट टाइम इनकम सेहो कमा सकै छी। साथी सब आइ के वीडियो अतबी छलै। मैथिली के पहिल टेक चैनल से अहियो के हैसियत से मिथिला मैथिल के आगा बढ़ाबऽ के लेल एहि चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ कऽ सहयोग कऽ देबै। हस्त साथी सब आइ के लेल अतबे, धन्यवाद।